हम अहाँके चैनलके माध्यमसँ बता दी जे भगवती हमरा कोनो अभाव नहि देने छथि आ हम समाज सेवा करब आ भ्रष्टाचारके जड़सँ हटायब। हमरा रीजनमे अगर भ्रष्टाचार रहलै तऽ अहाँके चैनलके माध्यमसँ कहै छी, जाहि दिन ई बात सामनेमे आबि जाय जे ओहिमे भ्रष्टाचार हमरा रीजनमे भेलै, ओहिए दिन हम अहाँके 10 दिन 1 सप्ताहके अन्दरमे हम रिजाइन मारिकऽ ओ कुर्सीपर से आबि जायब। हम भ्रष्टाचार नहि हुअ देबै, से अहाँके माध्यमसँ हम। मतलब ई चुनाव जीतैके हथकंडा या फेर वास्तवमे एहन तरहक चीज भऽ सकै छै? नहि भऽ सकै छै, इच्छा शक्ति होइ तऽ किछो भऽ सकै छै। ई हेतै आ केना हेतै ओहो हम जनै छी। ओ ओतुका किछु कोकस छै, निगममे किछु कोकस छै, ओकरा जाबे नहि हटेबै, जकरा बिचौलिया कहल जाइ छै, ओ बिचौलियाके जाबे नहि हटेबै ताबे भ्रष्टाचार नहि हटतै। हमसभ केना ओ बिचौलिया हटतै तकरो लेल अपन मन बना लेने छियै। हमसभ कुर्सीपर जेबै तऽ हम बता दी कि पहिला जे हमर सबके बोर्ड मीटिंग हैत ओहिएमे बहुत रास बात अहाँ सबके सामनेमे आबि जायत कि की कई दिशामे मधुबनी नगर निगम जा रहल छै। जे ई 65-60 वर्षमे नहि भेलै, आइ जे छै कई दिशामे जा रहल छै। ई बात अहाँ सबके चैनलके माध्यमसँ अहाँ सबके बजायब आओर देखबै जे ई भऽ सकै छै, कतहु हथकंडा नहि छै। इन्द्रशेखर भाई, होइ की छै तऽ एहन एहन जे राजनीतिक लोक सब छथि, राजनीतिक पार्टी सब छथि, ओसब कहै छथिन जे हमर जे सरकार बनत तऽ पहिल कलमसँ हम 10 लाख नौकरी दऽ देबै, या एहन एहन तरहक बात अपने ओहिठाम भेलै। अपने राज्य, हम राज्यसँ बाहर देश स्तरके बात तऽ नहि करी, सुनैमे तऽ बड़ा बढ़िआँ लगै छै कि इम्प्लीमेंटेशन भऽ सकैए? हम आयब तऽ हम जेनाकि बहुत जगह सुनै छियै जे हम आयब तऽ कर्ज माफी कऽ देबै, कृषि ऋण माफ भऽ जेतै, ई भऽ जेतै, फलाना ढिमकाना, लोक लुभावन बातचीत तऽ बहुत रास भऽ जाइ छै। की ई सम्भव छै एहन तरहक चीज? देखियौ, सम्भव छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। जेनाकि अपने सब जनै छियै जे नगरपालिका चुनाव 2023 ओहि जगहपर जाहिठाम रुकल छलै तकर तिथि घोषित भऽ गेलै आओर ओहिके बाद ई सर्वविदित अछि जे 9 जूनके चुनाव छै। हमरा सब मधुबनी नगर निगमके बात करी तऽ मधुबनी नगर निगम पहिल बेर नगर परिषदसँ नगर निगममे एलै। ई तमाम तरहक बात जे छै से अपने लोकनिक आलोकमे अइ, सोझाँ अइ। हमरा सङ्गे एखन इन्द्रशेखर झा जी छथि, मेयर पदसँ अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन आओर नामाङ्कन सेहो भऽ गेलनि हेँ। इन्द्रशेखर भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। अहाँ तमाम मिथिला टीमके बहुत बहुत धन्यवाद। दरअसल बात कए बेर अपना सब केलहुँ हेँ, लेकिन आब जे छै से विधिवत उम्मीदवारी भऽ गेलै, उम्मीदवारी अर्थात नामाङ्कन प्रक्रिया जे छै से पूर्ण भऽ गेलै। तऽ की लागि रहल अइ? बहुत रास उम्मीदवार छथि, बहुत रास लोक नामाङ्कन एखनो करा रहल छथि, बहुत गोटा करेता, तऽ ताहिमे इन्द्रशेखर झा अपना आपके कतऽ देख रहल छथिन जनताके मध्य? देखियौ, 145 वार्ड हमर भ्रमण भऽ चुकल अछि, दोबारा हम शुरू कऽ देने छियै पैदल भ्रमण। देखियौ, उम्मीदवार तऽ अहिना बढ़ैत रहतै, घटैत रहतै, लेकिन जनता अपन मोन एहिबेर बना लेलकै। जनता एहिबेर विकास करैवलाके ही चुनतै आओर ओ विकास करैवला पुरुष जे इन्द्रशेखर झा छै, देहाती रूपमे जनताके बीचमे भेट गेलैए। ताहि दुआरे एतऽ कतहु टक्कर नहि छै ककरोसँ आ ककरोसँ कोनो अथियो नहि छै, आ उम्मीदवार जे बढ़ला है ओहिसँ कतहु घटो नहि छै। नहि, ओ एकदम वोटर मोन बना लेने छथिन जे हम विकासेके नामपर वोट करब, जिनका करैके काज करैके क्षमता छनि, जे कार्य कऽ कऽ देखेने छथिन तिनके हम चुनब। आ हम पंचायतमे काज कऽ कऽ देखेने छियै, हम अहाँके बतेने छी जे अहीं बगलमे ई हम त्रिपुराटी दक्षिण पंचायतके मुखिया प्रतिनिधि छलहुँ, हम जे कार्य केलहुँ से बात रखने छी अहाँके चैनलके माध्यमसँ। अच्छा, मुख्य जे छै से दू तीन टा चीज छै, मुख्य मुख्य चीज तऽ ई विधिवत हमरा सबके साक्षात्कार भऽ रहल अइ, पहिल साक्षात्कार छी नामाङ्कनके बाद। तऽ जनताके मध्य ई चीज जाइ जे अहाँके जे मैनिफेस्टो छै, अहाँके जे योजना सब छै, जाहि चीजके लऽ कऽ या जे अहाँके मोनमे बात अइ, जाहि चीजके लऽ कऽ अहाँ जनताके मध्य जाय चाहै छियनि, जनताके बीच जाय चाहै छियनि, ताहिमे मुख्य मुख्य चीज जे छै से कोन कोन सब छै? देखियौ, जल जमावसँ मुक्त केना हेतै ई शहर जे कनिको पानिमे जे छै डूबि जाइ छै, नीक नीक कॉलोनी, पॉश कॉलोनी, तऽ ओकरा लेल मास्टर प्लान केना तैयार हेतै से मास्टर प्लान हम अहाँके चैनलके माध्यमसँ बता देने छियै आ ओ विजन लऽ कऽ हम आयल छी। तहन एगो पार्कके बात सेहो अहाँके चैनलके माध्यमसँ केने छलहुँ, लेकिन ओहिपर काज शुरू भऽ गेल छै आओर छरदावालियो भऽ गेलैए, आगाँ काज भऽ रहल छै। स्टेडियम नहि अइ बच्चा लोकनिके खेलैके लेल, तऽ ओ स्टेडियम केना जल मुक्त हेतै, जल जमावसँ मुक्ति ओकरा पायल जेतै आओर केना जे छै अतिक्रमण मुक्त हेतै, तकर सेहो मास्टर प्लान तैयार छै, ओहो पर कार्य हेतै। ई बड्ड पैघ बात इन्द्रशेखर भाई कहलनि हेँ जे स्टेडियमके जहाँ तक बात छै तऽ स्नेहाके एकटा रिपोर्ट अहाँ सब पिछला दिन देखने हेबै, ओहिसँ पूर्व एकटा रिपोर्ट हमर, लेकिन हमरा रिपोर्टके एक सालके बाद जखन फीडबैक लेबाक लेल हमरा सब ओहिठाम गेलहुँ तऽ ओ स्नेहाके रिपोर्ट रहै आओर ओहि रिपोर्टमे अपने सब देखने हेबै जे हमरा सब ओहिठाम एक मिनट खुजल नाके जे छै से साँस लेबाक स्थितिमे नहि रही आओर अगर 2-4 मिनट ओहिसँ साँस अगर लेब तऽ हमरा लगैए जे आदमीके निधन भऽ जेतै, ताहि तरहक दुर्गन्ध जे छै से ओहि जगहपर पसरल छै। जखन कि मधुबनीके जे स्टेडियम छै ओहि स्टेडियमके जे रकबा छै या स्टेडियम जाहि हिसाबसँ बनायल गेल छलै, तऽ बिहारमे अगर 5टा स्टेडियम हमरा सब चिन्हित करी तऽ ताहिमेसँ एकटा ओ स्टेडियम के एखनो इन्फ्रास्ट्रक्चर, एखनो स्ट्रक्चर जे छै से कमसँ कम बाँचल छै। तऽ बहुत बढ़िआँ बात जे छै से चंद्रशेखर भाइ केलनि हेँ। जल जमाव मधुबनीके बड़ पैघ समस्या छै आओर एखन जे टटका बात करी चंद्रशेखर भाइ, ओ ई छै जे जेना आइके बात करी, जे जगहपर हम रहि रहल छी, हमरा सभक जे समरसेबल अइ ओ अहाँके 450 फीट नीचाँ छै आओर आइके बात कहि रहल छी हम, अपना चारू कातके कए गोटाके जे छै से हमरा ओहिठाम आबिकऽ जल लेलथि हे। अजुका बात जखन अहाँसँ हम बात कऽ रहल छी ताहिसँ आधा एक घण्टा पहिलुका बात कहि रहल छी। तऽ ई कतेक पैघ चुनौती अहाँ देख रहल छी, हाहाकार मचल छै, त्राहिमाम जे छै से स्थिति छै। देखियौ, ई तऽ बड़ पैघ छै। एहिपर अहाँके जे सरकारके महत्वाकांक्षी योजना जल नल छलनि से जेहो किछु पञ्चायतमे भेलै ओ अहाँके टाउनमे नहि भेल छै। टाउनमे अहाँ देखबै जे जाहि वार्डमे चलितो छै जल नल, ओहिमे अहाँके 100सँ 200 कनेक्शन देने छै, सबके कनेक्शन नहि भेटल छै। ओहिके पाछाँ हमरा सबके जेबाके आओर देखबाके ई बड्ड पैघ समस्या छै। आ जखन 11 अप्रीलके जखन हम पदयात्रा करैत रही, ओहि क्रममे जखन हम स्थितिके जायजा लेलहुँ तऽ हम सरकारके जगबैके लेल अपन पहल शुरू केलहुँ। ओ कायाकल्प मिशन रहै आ ओहिके तहत जे छै से टैंकरमे पानि हमसब शुरू केने छी। जे केओ फोन करै छथि तिनका पहुँचबैके प्रयास करै छियनि। आब 45 वार्ड छै, पैघ छै समस्या, तऽ सब लग नहियो जाइत हेतनि तऽ अहाँके कैमराके माध्यमसँ हम माफी माँगबनि, लेकिन हमर कोशिश रहैए जे जे फोन अबै तऽ तब तक जल जाइ, पीबैवला जल। ई समस्या एहिसँ नहि दूर हेतै, एहि समस्यापर गहरा अध्ययन करऽ पड़तनि निगममे आओर जे लोक ओ चेयरपर बैस कऽ बैसता, हमरा बैसेता, हुनका हम अहाँके चैनलके माध्यमसँ हम कहबनि जे हम एहि समस्याके निदान अपना पञ्चायतमे कऽ कऽ अयलहुँ हेँ। ई जले नलसँ भेलै, ओहो मास्टर प्लान केना हेतै ओहिमे हमसभ बैसबै। सरकारके योजना छै आओर ओ ईमानदारीसँ अगर कार्य होइ ओहिमे तऽ हमरा लगैए कि जल नल जे छै से बहुत नीक रहतै आओर ओकरा हमसभ निदान कऽ सकै छी। मधुबनी नगर परिषदके अगर बात करी तऽ भ्रष्टाचारक अड्डा, ई हम मतलब साफ साफ शब्दमे अहाँके कहि रहल छी, एहिमे कोनो कथित रूप अथित रूप लगा कऽ नहि, क्लियरली कहि रहल छी जे मधुबनी नगर परिषद भ्रष्टाचारक अड्डा छलैए आओर ओहि भ्रष्टाचारक जे छै से दलदलमे, ओहि कीचड़मे कतेको गोटा जे छै से नहा सोना कऽ पुष्ट बलिष्ठ भेल छलाह हे। कारण एहि दुआरे ई सीधे सीधे आरोप एहि दुआरे लगा रहल छी जे महाराजगंजसँ किछु दिन पूर्व अहाँ स्नेहाके रिपोर्ट देखने हेबै, काल्हि एकटा अहाँके रिपोर्ट देखने हेबै जे 13 नम्बर गुमतीसँ जे स्टेशनके बीचवला जे जगह छै जकरा डम्पिंग यार्ड बना देने छै, जे मधुबनी शहरके प्रवेश करैवला एकमात्र रोड छै, जे मुख्य रोड छै, तकर स्थिति की छै। ओहिमे नहि कोनो लाइट छै, नहि कोनो कैमरा छै। रातिके 11-12 बजे अगर केओ गोटा जेतै तऽ ओकरा सङ्गे कोनो तरहक जे छै से हैपनिंग भऽ सकै छै। तऽ भ्रष्टाचारसँ जे जकड़ल मधुबनी छलै, जे जे नगर परिषद छलै, तऽ ओ जहन नगर निगममे जे आब स्थानान्तरित भऽ रहल छै तऽ ओहिमे भ्रष्टाचार नहि हेतै, इन्द्रशेखर जी कुर्सीपर बैस कऽ भ्रष्टाचार नहि करता से केना मानि लेब हम, से कहू। देखियौ, भ्रष्टाचारके मूल बात छै बिचौलिया। अखनो बहुत लोक धन बलके साथ ओ कुर्सीके अपनाबैके प्रयास कऽ रहल छथिन जे एहि धन बलके यूज कऽ कऽ हम कुर्सीपर बैस जाइ, लेकिन ओ हुअ जा नहि रहल छै। एहिबेर जनताके चुनबाके छै आ बिचौलियाके जखन ओतऽसँ हटा देबै तऽ भ्रष्टाचार हटि जेतै। आब रहल जे इन्द्रशेखर झा पर केना भरोसा करता। तऽ देखियौ, हम मुखिया प्रतिनिधि रहि चुकल छी आ हमरा ओतऽ जे आवास योजना छलै से जतेक हमरा लग लिस्ट छलै ओ जीरो कऽ कऽ हम आयल छी। आओर हम जे नया नाम जोड़बैके गप रहै तऽ हम सर्वे कऽ कऽ 6000 आदमीके नाम जोड़ैके प्रयास केलिए आओर 57 5800 नाम हम जोड़ेबो केलिए। ओहिमे बहुत लोकके मिलबो केलनि हमरा रीजनमे या एखन मिल रहल छनि। देखियौ, भ्रष्टाचार कखन हेतै? जखन नेताके इच्छा शक्ति सही होइ। हम घरके मुखिया सही रहतै तऽ ओ केओ नहि गलत करतै। तऽ एतऽ जतेक नेता जीत कऽ गेला ओ कोकसमे रहै छलथि, हुनका पूँजी लगबऽ पड़ै छलनि हेँ, वार्ड पार्षदके खरीद बिक्री होइ छलैए, होटलमे राखऽ पड़ै छलैए, हर 6 महीनापर ओहिमे जे छै से अविश्वास लागै छलैए। तऽ बीच बीचमे ओ डरसँ ओ पाइके उगाही करै छलै जे ई पाइ रहत तऽ हम केना अपन कुर्सीके बचायब। तऽ भरि साल ई कुर्सीके बचाउएवला खेल चलै छलैए। लेकिन एहिबेर जे छै से जनता चुनथिन आओर कतहु कुर्सीके डर नहि रहतै। आओर इन्द्रशेखर झा, हम अपन बात कऽ रहल छी जे हमरा समाज सेवा ही हमर कर्तव्य अछि, से हमर अवलोकन अछि। हम अहाँके चैनलके माध्यमसँ बता दी जे भगवती हमरा कोनो अभाव नहि देने छथि आ हम समाज सेवा करब आ भ्रष्टाचारके जड़सँ हटायब। हमरा रीजनमे अगर भ्रष्टाचार रहलै तऽ अहाँके चैनलके माध्यमसँ कहै छी, जाहि दिन ई बात सामनेमे आबि जाय जे ओहिमे भ्रष्टाचार हमरा रीजनमे भेलै, ओहिए दिन हम अहाँके 10 दिन 1 सप्ताहके अन्दरमे हम रिजाइन मारि कऽ ओ कुर्सीपर से आबि जायब। हम भ्रष्टाचार नहि हुअ देबै, से अहाँके माध्यमसँ हम। मतलब ई चुनाव जीतैके हथकंडा या फेर वास्तवमे एहन तरहक चीज भऽ सकै छै? नहि, भऽ सकै छै। इच्छा शक्ति होइ तऽ किछो भऽ सकै छै। ई हेतै आ केना हेतै ओहो हम जनै छी। ओ ओतुका किछु कोकस छै, निगममे किछु कोकस छै, ओकरा जाबे नहि हटेबै, जकरा बिचौलिया कहल जाइ छै, ओ बिचौलियाके जाबे नहि हटेबै ताबे भ्रष्टाचार नहि हटतै। हमसभ केना ओ बिचौलिया हटतै तकरो लेल अपन मन बना लेने छियै। हमसभ कुर्सीपर जेबै तऽ हम बता दी कि पहिला जे हमर सबके बोर्ड मीटिंग हैत ओहिएमे बहुत रास बात अहाँ सबके सामनेमे आबि जायत कि की कई दिशामे मधुबनी नगर निगम जा रहल छै। जे ई 65 60 वर्षमे नहि भेलै, आइ जे छै कई दिशामे जा रहल छै। ई बात अहाँ सबके चैनलके माध्यमसँ अहाँ सबके बजायब आओर देखबै जे ई भऽ सकै छै, कतहु हथकंडा नहि छै। इन्द्रशेखर भाई, होइ की छै तऽ एहन एहन जे राजनीतिक लोकसभ छथि या राजनीतिक पार्टी सब छथि, ओसभ कहै छथिन जे हमर जँ सरकार बनत तऽ पहिल कलमसँ हम 10 लाख नौकरी दऽ देबै या एहन एहन तरहक बात अपने ओहिठाम भेलै। अपने राज्य, हम राज्यसँ बाहर देश स्तरके बात तऽ नहि करी, सुनैमे तऽ बड़ा बढ़िआँ लगै छै कि इम्प्लीमेंटेशन भऽ सकैए? हम आयब तऽ हम जेनाकि बहुत जगह सुनै छियै जे हम आयब तऽ कर्ज माफी कऽ देबै, कृषि ऋण माफ भऽ जेतै, ई भऽ जेतै, फलाना ढिमकाना, लोक लुभावन बातचीत तऽ बहुत रास भऽ जाइ छै। की ई सम्भव छै एहन तरहक चीज? देखियौ, सम्भव छै। अखने किछु दिन पहिले अहाँ पेपरके माध्यमसँ देखने हेबै जे टैक्सके बढ़बैके प्रयास नगर निगमके प्रशासन कयने छलखिन हेँ आ हम ओहिमे विरोध दर्ज करेलियनि आ हम प्रेस वार्ता केलहुँ, हम पिटिशन देलियनि आओर हमर पिटिशनपर सुनवाइ भेल आओर ओकर रोकल गेल रहै। ओहिमे बहुत सा त्रुटि छलै आ बोर्ड जाबे नहि छै ताबे ओ कऽ नहि सकै छलखिन हेँ। ताहि लऽ कऽ हमर वएह मांग रहए कि बोर्ड छै नहि, अहाँ एकरा छेड़छाड़ नहि करियौ। जे एतऽ स्थानीय लोक जीत कऽ एतै ओकरा बुझेतै कि टैक्स कोन गलत लागि रहल छै, कोन सही लागि रहल छै, ओहिपर ओ डिबेट करतै आ ओकर बाद ओ सुधार करतै। तऽ ओ हमर बातके रखला। आओर हम बता दी कि अखन जे हमर 3 4टा मांग छलै, जेना देहातके क्षेत्र जे विस्तारित क्षेत्र जे जुड़लैए अपना निगममे ओकरा टैक्ससँ अलग राखल जाय, ओ मानि गेला। हुनका सबके टैक्स एखन नहि लागि रहल छनि। किछु छलै जे जल नलके योजना जतऽ नहि चलि रहल छै, झूठेके अहाँ ई रुपैआ लेबै पानिके, तऽ ओहियो पर रोक लगलैए। बहुत रास बात छलैए। 500 मीटर मने मुख्य सड़कसँ 500 मीटरके अन्दरमे जतेक मकान छै ओ सब मकान जे छै से कॉमर्शियल भऽ जेतै। तऽ आब अहाँ बता दियौ जे ई शंकर चौकसँ स्टेशन रोड जा रहल छै आ ई बाटा चौकसँ स्टेशन रोड जाइ छै, बीचमे जे कॉलोनी छै 500 मीटर दोनो तरफसँ लऽ लियौ तऽ पूरा एको इंच जमीने नहि रहतै जे अहाँके कॉमर्शियल नहि रहतै। तऽ ई सब अन्यायपूर्ण फैसला छलै, ताहि सबके रोकल गेलैए आ ओहिमे रोक लगलैए। तऽ हेतै, इच्छा शक्ति रहतै तऽ ओहो काज हेतै आ भ्रष्टाचार जड़िसँ हटतै। ई चुनावी मुद्दा नहि छै, ई संकल्प छै इन्द्रशेखर झाके, ई शपथ छै इन्द्रशेखर झाके। बहुत बढ़िआँ कहलनि हेँ जे भ्रष्टाचार हटतै, ई चुनावी स्टंट नहि, ई संकल्प छै। बहुत सुन्दर बात छै। हमरा सबके ई आधिकारिक पहिल बातचीत छल। एहिसँ पहिले सम्भावित उम्मीदवार छलहुँ, आब अपन उम्मीदवारी देलियै, सिम्बॉल एनाइ बाँकी छै, स्क्रूटनी बाँकी छै। ओहिके बाद जे छै से नामाङ्कन वापिस जखन हेतै, ताहिके बाद सिम्बॉल भेटतै, ताहिके बाद फेर हमरा सब जे आगाँ चुनाव केना केना जा रहल छै, के के उम्मीदवार जे छै से फाइनल भेला है। नगर निगमके ई प्रथम चुनाव छै, एहिमे इन्द्रशेखर जी कतऽ देखा रहल छथि आओर लोक केना देखा रहल छथि, ताहिपर हमरा सब विवेचना करब। आओर अन्तिम शब्दमे जे छै से मधुबनीके जनता सब, जे वोटर सब छथि, तिनकासँ की अपील करऽ चाहबै संक्षेपमे? देखियौ, अपील तऽ एकेटा अइ, हाथ जोड़िकऽ पूरा, जे अहाँ काज करैवलाके चुनू। अहाँ देहातसँ आयल एक लड़का, एक गरीब परिवारके लड़का, एक किसानक बेटा अहाँ सबके बीच किछु विजन लऽ कऽ आयल है जे केना मधुबनीके स्वच्छ बनायल जाय, सुन्दर बनायल जाय। ओहिमे अहाँ बहुमूल्य वोट दियौ। ई जे निगमके चुनाव छै, ई बहुत पैघ चैलेंज छै आओर ई चुनावमे अहाँ मेयर चुनऽ जा रहल छियै। एतऽ वार्ड सदस्य या वार्ड पार्षद नहि बनेथिन मेयर, अहाँ बनेबै मेयर। तऽ मेयर ओहने चरित्रवानके बनाउ, ओहने कार्य करैवलाके बनाउ जे अहाँके कार्य करय। आओर धन बलसँ जे अहाँके ई सीट चाहत ली, ओ धन बलसँ अहाँके 1 करोड़ लगायत, 5 करोड़ कमायत, ओहिपर ध्यान नहि दियौ। ओ तऽ एहिसँ पहिलो अहाँके अप्रोक्ष परोक्ष रूपमे एतऽ कोकस बना कऽ म्युनिसिपैलिटीमे छलए, डिक्टेटरशिप चलबै छलए। ओ की केलक, ओकरासँ हिसाब मांगू। ओकरे रीजनमे बड़का बड़का घपला भेलै, ओकरे रीजनमे आवास योजनाके घपला भेलै। ओ सारा चीजके देखैत जे अहाँके लेल कार्य करत, जे देहातके एकदम स्वच्छ बना कऽ अहाँके बीच आयल है, हुनके वोट दियौ। जे मेयर नहि, बेटाके रूपमे अहाँके साथ रहत 24 घंटा, हुनका चुनू। इएह कहैत हम अपन बातके विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली। तऽ बहुत बहुत धन्यवाद। ई छलाह इन्द्रशेखर झा आओर बड़ा साफ गोइसँ जे छै से अपन बातचीत रखलनि हेँ। आओर हमरा सब लगातार नजर बनेने छी। मधुबनी नगर निगमसँ सम्बन्धित जे कोनो खबरि छै, नमहर छोट तमाम खबरिके लऽ कऽ हमरा सब आयब आओर तमाम तरहक अपडेट आओर अलग अलग उम्मीदवारसँ हुनकर विजन सब सेहो हमरा सब जे छै से जानबाक कोशिश करब। अपनो सब नगर निगमसँ सम्बन्धित, चुनावसँ सम्बन्धित खास कऽ जे छै से विज्ञापन देबाक लेल हमरा सबसँ सम्पर्क कऽ सकैत छी। आओर इन्द्रशेखर जी जे कहलनि हेँ, ताहिपर चिन्तन मनन मनन अवश्य हेबाक चाही। आओर ई पहिल चुनाव छै, ई अहाँ सभक जे दायित्व अइ, ओ जिम्मेदारी आओर बेसी बढ़ि जाइ छै। कारण एहि दुआरे जे एहि बेर जे पहिले वार्ड मेम्बर चुनल जाइ छलथि हेँ, वार्ड काउंसिलर चुनल जाइ छलथि हेँ, काउंसिलर ओ सब तय करै छलथि हेँ, ओहिमे बहुत रास खरीद फरोख्त होइ छलै, बहुत तरहक बात होइ छलै, रिजॉर्टवला चीज होइ छलै, होटलवला चीज होइ छलै। लेकिन एहि बेर जे छै से जनताके हाथमे ई निर्णय छनि आओर हुनका लोकनिके, अहाँ लोकनिके ई तय करबाक अइ जे अहाँ एहि मधुबनी शहरके जे जिम्मेदारी छै, जे जे बागडोर छै, ओ किनका दऽ रहल छनि। आजुक अंकमे एतबे। फेर भेटै छी अगिला वीडियोमे कोनो एहने सन निस्सन सन समाचारके लऽ कऽ। ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।